ओहिमे खिचड़ी बनल जाइ छै। माय के खिचड़ी के, माय, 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 खाय ला देना माय। लगले भूत लग गेलै, जाइ छै बाप के बोलबो। हमर कन्या कहैत रहे, बोले तरकारिए नहीं, तरकारिए नहीं, खाली बाजार से कहते किन किन के लाओ। अपना बाड़ी झाड़ी में एहन एहन साग सब है, ई साग सब नहीं तोड़ते। देखियौ तो केहन हरियर हरियर साग है, ताजा साग भेलै अपना बाड़ी झाड़ी में। कुछ समझ में ना आबे, देखियौ कते बढ़िया हरियर सब साग सब है। आय बाप, बाप। कथी बेटा? माय के भूत लागि गेलो। भूत लागि गेलै? हाँ, केने ना करी छलो। हो बा, हो बा, चल तो बेटा। बेटा केना करी मम्मी रो? एना एना करी हो, बोलते एना एना, आ, ई, ई, एना एना करी हो। आ काका ने घर? नहीं। ओ बा, ओ बा, ओ बा, ओ बा, गाँव मत आ रहा। वह घर में। कौन घर में? वही घर में। वही घर में? हाँ। हाँ। सुतल है? हाँ। ओ बा, ओ बा, कहिया के भूत लागे। ओ बा, ओ बा, ओ बा, ओ वह सुतल है। सुतल है? हाँ। घर लगा घर। बा, ओ बा, घर मर सोना गए बा, ओ गए। ए ये ललिया नहीं, ललिया ए, ओ बा रे बड़ा रे, ओ बा केना करी बा? जो काका के बोला ले, जो बोला विशाल के बोला, विशाल के। ये ललिया मैं पूछो इसमें। ओ बा, ओ बा, ओ बा, दे गए केना तुम कर गए बा, ओ बा, ओ बा, ओ बा, ओ बा, ओ बा, ओ नसीब फूटि गेलै। ओ राजा, ओ बा, ओ बा, ओ केकर नजर लागि गेलै हमरा घर में? ओ हमर कनिया के भूत लागि गेलै। कतऽ गेलै भाई हमर? रे विशाल, रे भाई, रे रे, कतऽ गेलै बेटा मंगला? रे जल्दी बोला के लाने रे। ओ बा, हमर ललिया के सुंदर यार भैया। ओ भाई, भौजी के भूत लग गेलै। मम्मी के भूत। भूत लग, भूत लगला। हमर सोना सना ललिया के भूता लग गेलै। बाऊ हो, के कर नजर हमारा घर पर गरलैया बाबा? भैया, हो एकरा त भूत ले गेल हा। ओ तोरा जरूर धामी लेना। चल चल चल। धामी लानो। चल उठवा, कान में करवा खाली। हमर दिमाग नहीं काम करे भाई। ए उठा। चला ना तो। जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। कौन धामी ले रहा? गांव के धामी नहीं हम का रहल और तो। हाँ काका, चल काका, हाँ चल। बाप रे बाप, बाप बाप, घर खोल। ओ बा, ओ बा, ओ बा। पकड़, पकड़ ना, चल चल जल्दी लगे। ओ बा, ओ बा, कौन भूत लगे? खाली हंसबे करे। ओ बा, ओ। चल जल्दी आओ। पकड़ ना कैस के। केरा के गाछी जे सुखी छलुआ, ओ हमही सुखाबे छलुआ। भरल पुरल केरा सूख गेल हो बा हो। बाप तोरा केरा पर नाथ कर दाम, पकड़ ना कैस के। बा चल बेटा चल रे। जल्दी, एकरा धामी ना ना बड़ा रे भाई, एक काम करना। कदी? काका जो गुलबंद वाला काका। हाँ। धामी गांव में, ओकरा बुला के ला। बोला के लबिया। बुला के ला। के नहीं के तो हम आबै हम छी। पकड़ने से तो पकड़ बेटा, पकड़ गाछ से। तोरा चिन्ही छै? हम चिन्है छियै, हमर कनिया ललिया ते सुंदरी के केना पकड़ लेलियै यहाँ? ये कथी बिगाड़ ने छलै हमर सुगिया सन कनिया? हो बा, हो बा। राति में जे टॉयलेट जाइ छले आ ओ एके गोनियाइ छल, मम्मी छियै। ओ बा, ओ बा, ओ बा, पापा। ओ बा, ओ। अब तक कहीं चले जब टाट के भूर में हवा गोंजा आई तो भूते गोंजा आई चले। चल ओही चल। ओ बा, ओ बेटा रे, ओ बा, ओ बा, ओ बा, ओ। जल्दी के बोल, बोला बोला कला बते बेटा, बुझली कि ने? ओ बा, ओ बा। ओ जय हो काली। हाँ, आइ तक कोई नहीं, अभी 4-5 दिन भऽ गेलै, केकरो ठकलिए नहि अभी तक। केना खायब, केना पियब, कोई ठीक नहीं। कोनो जजमान सब, कोनो गांव घर के केकरो कुछो नहीं भऽ रहल है गाँव में। पता नहीं की भऽ रहल है गाँव सबके, केना चलते हमर रोजी रोटी। बाबा, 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 बाबा। के चलो ना। के के के, बाप रे। बाबा, हाँ, कथी बोल, बोल कच्चा। हमर भौजी के भूत ले गेलै, भूत। केना होतो के कम से कम 10-15 हजार के चूना तऽ लगेबो छोड़बो न जाइ छी पहिले पहिले फिक्स कर लै छी कि कते में डील होय वाला है तब बात। चलो ना बाबा जल्दी चलो जल्दी चलो ना बाबा चलो चलो ना बाबा रुक जल्दी चलो रुक रुक सुन सुन पहले पहले देख भूत जे भी हो चाहे जते भी बड़का हो हम झाड़ देबो। चलो ना बाबा रुक ना पहले 15,000 रुपया लेबै ई बात सोच ले। 15,000 के बदले 15,000 ल लिया। चलो ना बाबा चलो चल चल चलो ना यार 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 ओ काका काका गोर लागै छी ओ काका। रुक हमर कनिया के बेटा केना होत बेटा। ऊ बाप रे रे फगुनिया ई तो छोटका मोटका नहीं है ई बहुत बड़का है। ओ बाबा रे बेटा तोरा बिना स्कूल के ना जेबो बेटा रे के खाना बना के दे रे सुन ना बेटा रे सुन बेटा रे सुन ठीक भाई देख जते भी बड़का भूत रहो प्रेत रहो जे भी रहो हम एक क्षण में हम एकरा निकाल फेंक देबो। मगर एक बात बता दै छियौ जे बात डील भेलो तोरा भाई से उ हमरा भी पहले पैसा दे तब अगाड़ी कोना काम करबो पैसा। हाँ हाँ ठीक कर पहले आगे हम कटिया के धो देते ओ गाय के धो देते गे। हां चुप बेटा। और रुक सुन एक काम कर फगुनिया आ जा बेटा आ जा बेटा आ जा बेटा के नहीं उठा उठा बेटा मर लिया गए गए मर लिया उठ न गए गए मर लिया गए बैठा बैठा बेटा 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 बैठा लिया बेटा आगा तू सब हट ए बार दो ए बेटा अरे बाबा ओए अब तू क्या छे बता ओए अब तू क्या छे अब बता अब तो कने दारू मुर्गा दारू नहीं खा नहीं खा नहीं खा तैया माई के देखला केना भगलै बैठ बेटा तेज दे भाई दारू तारी तेजब हम मुर्गा बहु कैसे तेजब बेटा बेटा रे दारू पानी नहीं पिया हम कान पकड़े छी हम बहु बिना नहीं रह रे बेटा रे रे बेटा रे जल्दी ठीक भैया हो भगवान हो गए ललिया गए गए मर सोना सोन कनिया के भूत पकड़ला कहियो ओ केकर नजर लागि गेलै हमरा घर में गए अतेक नीक हमर घर परिवार खुशहाल छल दू भाई में एकटा बेटा हमरा भेल है अब बाप रे बाप बेटा रे हमार समझ में ना कुछ नहीं पड़ा। ओए फगुनिया रुको तू सब साइड हो जा तू सब साइड हो जा इनका 2 मिनट हवा घेर रुक जा। हाँ क्या छे सुन ओए तो अपन परिचय दे। हाँ तू क्या छे देखो देखै छी परिना ई परिना देह पहिना से अब तोहर देह हाथ तोड़ देबो। तू तू बता अपन परिचय बता क्या छे तू बोल तू के छे कोन घर से आयल छे नहीं बोलबे तो ई देह देखै छी पहिना एक के पहिना में पूरा पीठी से चौड़ा कर देबो हम बुझले बात। जल्दी से जल्दी बता कि तू के छे बोल। ए तू झूठे के या नहीं बोल हम तोरा बुते नहीं समझे वाला छी। ए केना नहीं संभारबी सब संभाल लेने छे तोरा जैसे भूत तो हम तो बच्चो पता लोक में भी खेल के आयल छियै मगर तू बोल तू के छे तोरा मुसैर दे जो ई त बड़का तेज लगै एना नहीं माना वाला है। एक काम करै छी पहले पैसा ऐंठ लै छी बाद में देखल जेतै। हां पकड़ एकरा पर जे लागल छो ने छोटा मोटा नहीं लागल छो बहुत बड़का और एक नहीं कई गो भूत पड़े त लागल छो। अब बा केना होतै केना होतै होतै सब होतै मगर एहिके लागी तोरा जे हम पहिले कहने छलियो कि पहिले हमरा पैसा दे ओहिके बादे हम अगाड़ी के क्रिया शुरू करबो। तेना कहे ना तारे 5,000 दे छियो। ना ना नहीं ना नहीं जे बात ये 5,000 वाला बात नहीं है हमरा जब डील भेल छौ वो हमरा पूरा चाहिए अभी 1 रुपया कम नहीं करब। पैसा ले बाबा हमारे असिस्टेंट के बुलाबै छी रुको। हमारे असिस्टेंट कतऽ छ आबै ना। हाँ ला पैसा ला लाओ पैसा गिर ला पहला बढ़िया से कि पूरा पैसा है कि नहीं। ए पैसा है में तो कम है। ए केना बात करे छो जब बात भेल छलै सौदा तय भेल छलै 500 500 कम है काका। एहिमे 15,000 में जे बात भेल छलो पैसा पूरा दो तभी तक जे काम भी होतो। 500 कम है ना तो हमरा पूरा पूरा 500 रुपया मिला के दा अभी। मोबाइल लगी सेवा कर दिया। हाँ तो लावा ई सेवा ई कर। सेवा कर। लावा जल्दी। मोबाइल लावा तो घर। कर अभी कर। जल्दी लगाव। डाले हमारे आपको कैसे ला हमारे असिस्टेंट करा। लावे स्कैनर। बस क्या हमार घरे वाली के हाँ, फिंगर स्कैन कराए में डाल। ललिया करी फिंगर दिए। हंसी ना भाई एमे कम में पैसा है लालो आरो भेज दो। मैसेज ए एमे 500 रुपया कम में है। मैसेज दिया फिंगर। हे एमे 500 रुपया 500 रुपया कम आर भेज। बाप रे कहीं को नहीं छोड़े दिए तो ललिया। हेलो आप बगल। हां पूरा चल ले। ठीक है राखो साँझ में अबै छी तब बात करब। लड़का के ठीक है जा जा दावत में लड़का के जान जाची रह के ओ बकुनिया रुको। अब हम जे पूरा क्रिया खत्म कर लेबा तब तोरा सबके बोलेबो ठीक के पर छै। अभी के लागी तू सब जा हम अपन काम शुरू करी छी ला। कोई नहीं के चिड़ै के जान जान ले का करना हमर कनिया आया। हां जा ना तू कथि बजै छै जा।